इहो होइ छै जे हँ कनि उठि कऽ कनि देखियै कोनो कामो काज कऽ दियै। हँ, नौकर दऽ गेल छै ने बाप। अच्छा, बाप कतेक दहेजमे कतेक अथीमे दऽ गेल छै, घरवला कतेक अथीमे दऽ गेल छै। उठि गेलहुँ? हँ, क्या हुआ? सएह तऽ हमरा की बोलते हैत। रहते हो, खाली चिल्लाते रहते हो, सुबह सुबह उठे नहीं, लोग क्या कहेगा, देख तुम्हारी अहाँके जेठानी लोक चिल्ला की रही कहैया? अहाँके लोकके परवाह नहि यऽ? हँ, है। लोग के लोक परवाह नहीं है, गांव समाज के तो है ना। हँ, तऽ टोलक लोक सब सब थूक फेकैया, बुझलहुँ? एतऽ हम नौकर जकाँ करै छी, अहाँ सुतल रहै छी 12 बजे तक मलकैन भऽ कऽ। हँ, कथी कऽ घरवला नौकर खरीद कऽ गेल यऽ? हँ, घरवला तऽ यऽ ओतऽ विदेशमे, आ अहाँके महारानी बना कऽ रखने यऽ। तो हम क्या करें तब, क्या करें बताओ? की करबै? काम करियौ, खाना बनाबियौ, बर्तन धोबियौ, सबटा काम करियौ। अहाँ नौकर नहि छी, कहै छी एक सए बेर। की हाँ, कर करियै, की देना। करियै? तो ये बात आराम से भी तो बोल सकते हो। कते आरामसँ चिल्ला बाजी, कते? आइ जहिया अहाँ एलियै 6 महीनासँ घरक इएह रामलीला चलै छै, बुझलहुँ ने? घरक रामलीला इएह चलै छै। आ जहियासँ अहाँ एलियै ने, तहियासँ हमरा घरके नाश कऽ देलक। जब नाश से कऽ मैं देलक। आई हूँ तब से तो यही सुन रही हूँ। हँ, तऽ ये जहियासँ नहीं कर रही हूँ, वो हँ, तऽ नहीं ठीके कर ने रही कहै हूँ, छियै। सब झूठ चीज आ करती झूठ हूँ। थोड़े ने कहै छियै। हँ, झूठके बाजै छियै हम? तो हम भी हँ, झूठे, हम कोई काम नहीं करते हैं, कुछ नहीं की करते करै हैं। छियै, की करै छियै कुछ अहाँ? नहीं करते हम। सएह तऽ कहने छलै, हम भी माँ तो घर एलनि का ही हीरा काम करते हैं आ ना। माथ पर सेलम जीरा, से वला बात करै छी? आप भी हँ करते हो तो मैं भी करती हूँ, दोनों तो बराबर ही काम करते हैं ना, फिर भी आप कहते हो हँ कि हम कुछ कर ही नहीं रहे हैं। से जो करैके रहितै ने तऽ भोरे उठतू, बुझलहुँ ने? कहने छै जे तो गाय वाली सुबह जीत गेल आ भोर माल वाली हारि गेल। हँ, सुबह सुबह उठना ही खाली जरूरी आइ है देखै क्या? छियै मौगीके, देखै छियै ने बतलगर करैया? हँ, ई मौगी अखन सुति कऽ उठल आ से जे कहै छियै हमरा संग बतलगर करैया जे हम कोन काज नहि करै ई छी, कोन नौकर काज छै नहि की? करै छियै। घरके हँ, नौकर छी? तो वो भी नौकर है तो हम भी क्या नौकर ही है? हैं? हमको हम का नौकर है? एकर के लाल कुछ तो लिहाज हम होइ भी छै? सुनेंगे, खाली कुछ पूछो काम तो भी करेंगे तो हम चार बात भी सुनेंगे। बाड़ी झाड़ीमे कथी आधा आधा घंटा करैत रहै छै? कतऽ? हैं? हमरा की पता? भरि दिन जाइ छी, हम जाइ छी घुमय लए, घुमय लए, घरमे बाथरूममे ताहिमे नहि जाइ छी, एकटा बात बुझलहुँ? बताबू तऽ आ बाहर जाइत रहै छी पूछनाके घुमय लए। साथमे चक्कर यहाँके? सूचना के साथ? हँ, अरे पूछना, पूछना। सूचना के साथ? हँ। सूचना के साथ किसने कहा कि चक्कर चल जेबै? घर के ना खाली हल्ला हँ, चिल्ला करते रहेगा, इसलिए हम घर में रुकते भी नहीं हैं। हम देखियौ, जा रहे देखियौ, कतऽ गाँवके जाइ छियै अहाँ? बेटी छियै, हैं, जा रहे बेटी हैं छियै कल। गाँवके। हँ, हम कानि देलहुँ हँ। ई बड़ा दिमाग हमरा पर बतैयौ माथा पर चढ़ल जाइए, बुझलहुँ ने? हमरा से आब ई नहि कतऽ हैत जाइ छै? बर्दाश्त। ई हमरा कतऽ की पता गेलियै? कतऽ जाइ छी। हैं? हँ एकटा हँ, देखै छियै हमर चौक बात पर बुझै छलियै छी? हम। हँ, कहै छै कि हौ विक्रम भैया, तोहर भावो जे छै जे कोनो छौड़ाके साथमे फसल छह। हैं? के कहै छै? के कहै छै? नेंगराके बेटा कहलकै, सुफला कहलकै, खुजदबा कहलकै, सब तऽ उएह कहै छै बात। हैं? केकर पागल बात छै, ओना तक लोक उपबाओ उठबै छै, रे? बुझलहुँ ने? लोकके बात पर नहि जाउ। आ दोसरके बात एतै पर नहि जइयै, तोरा बात पर रहियौ। हैं, काल्हि भेना ऊँच नीच भेलै ने तऽ दुनू गोटाके खा देबो हम। एगो बात अहाँ बुझले? कहू, हम कोनो नहि रोकै छियै, नहि टोकै छियै। ई कथी करऽ मौगी तऽ गेलियै? किछु बुझबे नहि हैं? करै छै। कथी करऽ हँ, गेलियै अखन? जहन घरमे बाथरूम छै, अथी छै, तऽ ई की करै जाइ छै ई? हँ हँ, तऽ अखने बता दै छियौ, काल्हि भेन ऊँच नीच भेलै ने तऽ एकरा हम खा देबै हम। हैं? हमरा घरके तऽ पता पुतहु छै नहि कि बेटी छै? हमरा एकर चालि हैं? चलन नहि नीक लागैए, बुझलहुँ? हम तऽ कहै छी कहियो गे भायके हम फोन कऽ कऽ। ओ छौड़ाके फोन करै छै तऽ फोन नहि उठबै छै, बुझले? ओ तऽ फोन नहि बड़ा उठबै। बड़का अथी छै ने, बड़का बड़का पैसा साहेब वाला भऽ छै, गेल यऽ। बड़का हैं? साहेब पैसा छै। के चक्कर में जे छै ने घर परिवार के हूँ छोड़ दै छै, बीवी बियाह कतऽ कऽ जे कऽ छै लऽ रम लेलकै बम घूमै छै घरवाली। से पता नहि आ छै ओकरा कि ओकरा नहि हेतै पता। हँ हैं? तऽ आ ओना गाँव घर में जे एकटा बात बताउ, पदबै तखने ने महकतै? आ सुनू ने हैं? तऽ अहाँ एखन देखियौ कथी किछु लऽ कऽ घरक इज्जत छी ने। हँ, घरके इज्जत छियै ओ तऽ लोक एनाहिते उठबा उठबै छै, लेकिन जखन अहीँ कहऽ लगबै तऽ ई सब बात अहीँ कहऽ लगबै तखन तऽ घर गाँवके लोक आओर कहतै। हँ तऽ हँ, ठीक छै, दियादनीके पक्ष लिअ, अरे दियादनीके पक्ष साथ नहि लै लियौ, छियै। बुझलियै? ओ हँ पक्ष कथीके लेबै? ओहन दियादनीके तऽ हम कैसे कऽ देबै, तऽ लेकिन सोचि की लिहे, करबै? बुझले? यदि ऊँच नीच भेलै तऽ सुरकि जेबै हम, सुरकि जेबै। हँ, जाउ, जे करैके हैत से करब। गाँव समाजके बिगाड़ देतै। हम पर दिमाग विक्रम खराब भैयाके भऽ भागो गेल, दिमाग खराब भऽ गेल जहिया से मुखिया विक्रम आयल। भैया, भौजी रे। हँ यौ बौआ, की कथी करै छियै? एखन नहि छियै, काल्हि अहाँ दुकान दौड़िए बेसन पारैत छै। रहू ने। की भऽ गेल अहाँके? की भऽ गेल? हाँ, अभिये हम आबै छली रास्तामे तऽ देखलहुँ अहाँके जे छोटकी है नेंगराके बेटा जरे अथी चक्कर चले है। नेंगराके बेटा सुने तऽ है ओकरा दुलपुआ उठबै छियै। अहाँके तऽ इहे तऽ झूठ लागे है। चक्कर चलै छै ने लोक। अरे ओ मकई के खेत में हम देखलहुँ, बगल में मटर के खेत है ना, ओहे में बैठल दुनू चिपैक के यौ बतियाइ छलै। बतियाइ छलै? हाँ। आओर किछु नहि ने देखलियै? चिपैक के बैठे तऽ की होलै? की चक्करे ने कहूँ, होतै। ई मौगी नाक कान कटबा देत। हे, सुनै छियै, मनसा कहै छलै बा भैया के बोलैयो, विक्रम भैया हो। काटि कऽ फोन इधर आबा, इधर आबा पहले। कनि धीरे बाजू, टोलक लोक सब सुनतै। की बौआ, की? तोरा हम सब दिन बोले छलियो कि भा ए, तोहर नाक भाभो कान के कटि चक्कर गेल। है। नेंगरा के बेटा जरे हम देखल चिपैक के बैठल बतियाइ। देख, कहलवा ने मौगी हैं हमरा गाँव की घर के जान- छाड़ा सब कहै छै जे तोहर हम की भाव जान फसल छौ गेलियै, हाँ। बुझले हैं तो अपना आँखि से देखलिह हाँ, अभी अभी जस्ट हम आँख से देखलियै। बता ता ई मौगी जे छै ककरो बात नहि बुझै छै ऐसे हैं? की होय? यौ सुनू ककरो बात नहि बुझै छै ई ई बस मे नहि छै यौ बौआ की कहूँ किछु कहै छियै ने तऽ थथरले जी हाँ करै तऽ बौआ रे हम एकरा खा जेबै बुझले बुझले कथी ले खेबै अहाँके कोन हक यऽ खाइके हमरा कोन हक छै है खाइके हमर हमरा हक नहि छै गे एकरा जकर हमर घरवाली छियै तकरा कोनो परवाहे नहि छलै हमर घरवाली कतऽ हाँ रहै, तऽ की हमरा पास मे करैए? रहै छै तऽ काल्हि भने तऽ कहतै काल्हि भने तऽ कहतै हमरो एकरा सब फसल छौ, सम्हार हमरो के सब रखा फसल छै। भैया, ऐसे की होय कि गांव समाज बिगड़े हाँ, है, तऽ सम्हारि बेटी के नहि पतोह राखू। बिगड़े, देखा देखी से ना बिगड़े है। आ सुनू देखा देखी से नहि बिगड़ै छै बुझलहुँ जे नीक रहै छै ने से कतबो खराब देखै छै तऽ नहि ए, बिगड़ै छै सर फिर भी समाज के बिगड़ तू जाए है। मुँह बंद कऽ सकै छी सर समाज बुझले मुँह बंद कऽ सकै छी अहाँ फोन करियौ बुझलहुँ कहियो या तऽ मौगीके लऽ जेतै आ नहि तऽ कहियो तऽ एहि मौगीके नैहरके विदा करू एहन लोक हम नहि जाइ छै छी, हमरा कहै के छल, हम देख हाँ, देख जाउ, के एलहुँ, हम ठीक कह जाइ छी। ठीक छै आ बौआ ई मौगी अपने कनि तक मे आबऽ रखिहा बुझले आबऽ तोरा हाथ दियौ जोड़ कऽ कनि। निवेदन करै छी हम केकरो नहीं कहब, अपन दू घर के हाँ, सम्हार। बौआ, ककरो अखन हम किछो केला नहि कहब ककरो कि भाई इज्जत इज्जत है ना, छै, हम हाँ। हमर इज्जत नहीं हाँ, है, ठीक। गांव समाज के था। आइ जाइ छी हम। मौगी आबै छै ने तखने मौगी तकर बाद बतबै छी हम ई हमरा नाक कान तोरा कटा कहै देलक। छी तऽ तोरा बुरा लगै छै ने हम तऽ हैं? की कहली जे अपने घर से उठि कऽ कथी लए उठबा उठेबै बताउ ताहि तऽ दुआरे। आधा आधा घंटा एक घंटा तक जाइ छै कथी लेल कथी करै जाइ छै मौगी उम्हर? हाँ अयलै तऽ अइयै कतऽ गेल रहियै अहाँ? बाहर बैठे बाहर की करै छलियै बाहर कोन यार भतार सब हाँ? मिलै छियै हैं? कतऽ गेल रहियै कोन बाहर यार भतार सब हाँ? बाहर गए थे मकई के खेत के तरफ धीरे तऽ मकई के खेत में की करै छलियै ओगरैयै है। हाँ? आब कथी झापि तोपि के बात करै छै बुझलै ककरा से बात करै छलियै थोड़ी यार छल कौन कहा यार ओ, है ई ना के बुझू कहलको जे तो हमरा क्या नहि पता तैयार छै। छौ गे हाँ? हैं? नेंगरा के बेटा सब की चक्कर यऽ घर वाला के फोन करै छियो आ चलि जो अपना घर वाला के साथ में आ तऽ घर वो वाला को क्या बताओगे जे खाली यार जे खाना रखने खाली जे छी लड़ाई करवाते रहते हैं? हैं। गई मेरे घर अथिये वाला कऽ देब अथिये कऽ देब खामो खाम हम लड़ाई करै छी तो घर वाला को क्यों बताओगे तऽ बताब के कथी गुल खेलै छी अहाँ नेंगरा के बेटा जो सब की बात हो चक्कर गया यऽ हो गया कर रहे थे बात अब नहीं कर रही हूँ देखलियै देखै छी मुँह लगबै छियौ हैं देखलियै की बजै छी तू बुझै छी हैं बात कर रहे थे लेकिन अब नहीं कर रही हूँ बात चिपका चिपकी कऽ के होइ छै हँ चिपका चिपकी कऽ के बात होइ छै है चिपका चिपकी के बात कहाँ से हो कि रही तू थी पागल छी की कहै छी से बुझै छी हैं ऐसे बात कर रहे थे खाली हँ तऽ बस। ठीक छै बात करै छली ने घर से निकल हमरा घर से घर वाला से कहियो बात करै छी कहियो काम धंधा करै छी हैं नहीं नहीं तऽ तोर हमरा बाप के घर से नौकर निकल। छौ आइयो छोड़ घरवाली आ घर वाला के फोन करै चल छियै निकल घर आ से। कहै छै लऽ के जो नहीं नहीं अपन बोरिया बिस्तर बैठ कथी लेके बेकार घर वाला के पहिले अपन फोन बोरिया करै छौ बिस्तर सही रहने कर दे ना, बोरिया बिस्तर। बुढ़िया बिस्तर क्या बाने जो गलती हो गया जब माफ कर गलती हो गलती हो गलती हो मार ने मौगी गलती हो जाइ छै। लाज हाँ? बुढ़ माय बाप एहने संस्कार गलती देने हो छौ जाइ छै। हैं? दोसर के घर जे नहीं सुविधा निकल कऽ हाँ देलही तऽ कहलहुँ जे कामे केली हाँ तो हाँ? गलती हो गया ना माफ से कर तोहर दीजिए परदेश ना। में पैसा कमाइ छौ तऽ तू जे छै उड़बै छीही उसको हैं? बताओगे तो आइयो चिल्लाएगा फिर। एकरा संग मुँह गन्दा नहि करू जाउ दलान पर ठीक छै ने खाना बनै छै तखने खाय लेब।